नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक विस्तृत जानकारी के संग और आइ हमरा सब चर्चा करब जे समय चलि रहल अछि, जे मौसम चलि रहल अछि और मानसून के संगे अपना मिथिला में धान के खेती शुरू भऽ जाइत अछि। ताहि लऽ के एहि बात पर, एहि विषय पर आइ चर्चा करब और हमरा सबके संगे उपस्थित छथि किसान सलाहकार श्री गौरी शंकर झा जी उर्फ गोविंद जी। हुनकासँ हमरा सब विस्तृत जानकारी लेब जे कोन विधिसँ धानके खेती करी, कोन कोन उच्च क्वालिटीके बीज धानके लेल बेहतर है, खेतीके लेल बेहतर है। अपनेके स्वागत अछि मिथिला 24/7 पर। और लगभग लगभग धान के खेती के समय आरंभ हो गेल छै, जे बिया के मेन कारण जे बीज के बुआई के जे छै से समय शुरू भऽ गेल छै। ताहि लऽ के चाहब जे अखन जे योजना सब छै, जे बिहार सरकार के द्वारा जे योजना छै हर पंचायत में, हर प्रखंड में, तऽ चाहब जे की की योजना सरकार द्वारा खेती के लेल, धान के खेती के लेल चलायल जा रहल छै। हाँ, धान के खेती के समय ई मौसम के खरीफ मौसम कहल जाइ छै। खरीफ के खेती शुरू छै। बीज प्रायः किसान बीज बुआइ कऽ चुकल छथि। आब अरदारा नक्षत्र चलि रहल अछि, आब रोपनीके समय छै आ रोपनियो शुरू भऽ गेल छै, मोटा मोटी क्रिय छै आ समयपर धानके रोपनी प्रारम्भ भऽ रहल छै। किछु भेबो केलैए आ बहुत जल्दी ज़्यादातर भूमि आच्छादित भऽ जेतै। सरकारके योजना जे एहि खरीफके आयल छै एखन, ताहिमे मुख्य रूपसँ एकटा योजना छै श्री विधि। श्री विधि योजना बहुत सुन्दर योजना छै आ एहिमे किसान ज़्यादासँ ज़्यादा उपज लऽ सकै छथि। लेकिन अपना एहिठाम ट्रेडिशनल खेती जे पहिलु पारम्परिक खेती जे होइत रहलैए, तैँ ओहिमे कनि लोकके से करैमे असौकर्य बुझाइ छनि। लेकिन अगर कयल जाय तऽ ई बढ़िआँसँ बढ़िआँ हेतै। जेना श्री विधि छै, एहिमे 2 किलो मात्र बीजसँ 1 एकड़ खेत रोपल जा सकैए। 1 एकड़? 1 एकड़। 1 एकड़ खेतमे मात्र 2 किलो बीज। ओकरा बीजके तैयार करैके, ओकर नर्सरी लगबैके जे तरीका छै से छै जे पहिने अहाँ बीज एगो कोनो बर्तनमे पानि लिअ आ ओहि पानिमे नमक दए कऽ ओकरा घोल बनाउ आ ओहिमे एकटा आलू या एकटा अंडा दियौ, ओ डूबि जाइ छै पानिमे। लेकिन ओहिमे नमकके घोल जहन बनबैत जेबै बनबैत जेबै तऽ ओ जहन ओ पूरा संतृप्त हेतै तऽ ओ अलगि जेतै। जखन ओ अलगि गेलै तखन बुझियौ जे ई घोल अहाँके तैयार भऽ गेल। तकर बाद ओकरा अहाँ हटा दियौ आ ओहिमे ओ बीज जे 2 किलो यऽ तकरा दऽ दियौ आ ओहि बीजके ओ ओहिमे मिला कऽ ओकर उपचार एक हिसाबसँ भेलै आ तकर बाद फेर ओकरा पानिमे सँ निकालि दियौ आ ओकरा 2 बेर 3 बेर धो दियौ साफ पानिसँ, जे ओहिमे नमकके मात्रा नहि रहि जेतै। तकर बाद एकटा कार्बेंडाजिम अबै छै, ओ कार्बेंडाजिम नामक जे अथी छै केमिकल, ताहिसँ ओकर उपचार कयल जाइ छै। ओकरा ओहिमे बीजमे सानि देल जाइ छै एक हिसाबसँ, ओ पाउडर जकाँ अबै छै, ओकरा ओहिमे छिड़कि कऽ ओकरा मिला देल जाइ छै। तकर बाद ओहि बीजके एकटा जूटके बोरामे दए कऽ ओकरा कनि पानिमे फुलायल जाइ छै आ जूटके बोरामे दए कऽ ओकरा बान्हि कऽ आ राखि देल जाइ छै आ ओहिपर मे नमी अगर कम भए जाइ छै तऽ ओहिमे हल्का पानिके छिड़काव करैत जाइ छै, करैत रहै छै लोक। तऽ 2 से 3 दिनमे ओहिमे अंकुरित भए जाइ छै। तकर बाद ओहि बीजके निकालि कऽ आ ओकर जे बेड छै से तैयार कयल जाइ छै। पहिने बिरार जकरा कहै छै, बिरार, तऽ ओहिमे क्यारी जकाँ छोट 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 क्यारी, क्यारी आ ओहि क्यारीमे से एकदम सपाट क्यारी तैयार कऽ ओकरा छीट दियौ ना, छीट दियौ आ छीट दियौ आ तकर बाद से ओकरा पुआरसँ हल्का अच्छा, अच्छा। झाँपि दियौ। आ जँ धूप तूप ज्यादा छै तऽ हल्का ओहिपर पानिके फुहारा दैत रहियौ। ओ बीज जखन ओहिमेसँ पेपी छोड़ि देतै से 3 से 4 दिनमे भऽ जाइ छै। तकर बाद ओ पुआर ओहिपरसँ हटा दियौ। तकर बाद ओ बीज जहन जे छै से अहाँके 3 से 4 सेंटीमीटरके जखन होइ छै ओ, तऽ 7 दिनके बाद ओहि बीजके अहाँ खेतमे लए जा सकै छी। ओहिमे खेतमे लए जाइके तरीका छै, खेत अहाँके तैयार यऽ कादो, ओहिमे अहाँ ओहि बीजके खुरपीसँ बीजके उखाड़बै नहि, बीजके तेना कऽ उठेबै एगो थारी या प्लेट, ओहि प्लेटमे एना कऽ खुरपीसँ ऊपरेसँ से उठेबै जे ओहिमे जे धान छै जाहिमे से ओ निकलल छै ओ पौधा, ओ धान सहित आ ओ बियारी अथी बिरार महक जे माटि छै से ओहिमे लागल रहतै, ओ ओकरा लेल बहुत फायदाकारक होइ छै। ओकरा उठा कऽ अहाँ ओहि प्लेटमे सजा दियौ आ तकर बाद अहाँ खेतमे लए जाउ। खेतमे डोरी खसा कऽ कतारबद्ध, जाहिसँ एकदम लाइन बाय लाइन होइ से ओ कतार बना कऽ आ ओहिमे ओ एक एकटाके बीज ओहि परमे रोपियौ नहि, गाड़ियौ नहि, उठा उठा कऽ रखैत जइयौ, रखैत जइयौ, ओ सटि जेतै ओहि थालमे। इएह छै एकर तरीका। आ ओ जहन किछु दिन होइ छै ओकरा, तखन ओ एक एकटामे सँ यदि जेनरलमे अहाँके 10टा कल्ला छोड़त तऽ ओहिमे 40टा कल्ला छोड़त, 30टा कल्ला छोड़त, ओ बहुत ई भेल उपज होइ छै। ई भेल श्री विधि। श्री विधि। हँ। सरकार के की लाभ, सरकार के योजना के जे छै से सरकारक योजना ई छै जे श्री विधि जेना छै तऽ श्री विधिसँ जे अहाँ बीज भेटै छै सरकारके तरफसँ, ताहिमे छै जे अहाँके एकर एहि योजनाके 2 किलो बीज आ ओहिमे जतेक उपयोगके रसायन छै, जेना कार्बेंडाजिम, जेना मैंकोजेब, जेना सल्फर, जेना नमक, vermi compost, azospirillum, P S B, एहि सब तरहक जतेक भी अथी छै से सबटा ओहि सङ्गे भेटै छै। ओ किट बनायल छै ओकर, ओहिमे सब चीज देल छै। आ ओ किट जे छै से अहाँके 3200 रुपैआ ओकर दाम छै। हँ, 120 किलो अहाँके से अथी खाद भेटत, वर्मी कम्पोस्ट आ प्लस ई दवाइ सब आ 2 किलो बीज, एतेक चीज जे भेटै छै तकर दाम छै 3200 टाका। ओकरा लैके लेल पहिने बिहार राज्य बीज निगमसँ ऑनलाइन बुकिंग करबऽ पड़त। किसानके ऑनलाइन करबऽ पड़ै छै जे हमरा बीज चाही एहि योजनाके। आ ओ जहन यू बुक अथी ऑनलाइन भऽ जाइ छै तऽ ओकर अगिला दिन किसानके मोबाइल पर ओ टी पी अबै छै। ओ टी पी लए कऽ जइयौ। ओ टी पी आ आधार कार्ड, अकाउंट आओर रजिस्ट्रेशन, ई तीनू टाके फोटो स्टेट आ ओ ओ टी पी लए कऽ अहाँ जहन जेबै ब्लॉक तऽ ओहिठाम अहाँके ओ बीज भेट जायत। बीज संगे खाद जे छै। हँ, जे छै ओकर ओहि योजनाके से सब चीज भेट जायत। आ ओहिमे अहाँके से 3200 रुपैआ लागत, तकर रसीद भेट जायत आ 3-4 महीनाके बाद से ओ 3200 रुपैआ वापस अकाउंटमे आबि जायत। बीज फ्री भेटै छै, लेकिन पहिले पैसा पैसा लगबऽ पड़ै छै। एहि दुआरे लगबऽ पड़ै छै, अहू पाछाँ एकटा लॉजिक छै जे किछु लोक एहन होइ छै जे सरकारी फायदा छै, फ्रीमे भेटै छै तऽ लए लिअ, लए लिअ, ओकर अहाँ खेती करी नहि करी, अपन दुरुपयोग भऽ गेल। लेकिन जे किसान छै जकरा एहि चीजक आवश्यकता छै, ओ अपन पाइ फसबै छै ओहि पाछाँ, ओ बुझै छै जे हमरा ई पाइ वापस आबि जायत। लेकिन ओ किसाने फंसा सकैए, जे किसान नहि छै से नहि फंसै छै, से नहि फंसै। ताहि दुआरे ई सिस्टम कयल छै, लेकिन ओहो पैसा टोटल वापस आबि जाइ छै। एकटा आओर योजना छै जीरो टिलेज। जीरो टिलेज योजना जे छै ओहिमे 15 किलो बीज भेटै छै आ ओहिके सङ्गे सङ्गे किछु ओकरो दबाइ सब छै से भेटै छै। हँ, खाद नहि छै ओहिमे, दबाइ सब छै जे ओहिमे जरूरी छै, जे दबाइ सभक ओकरो छै अहाँके, जेना ओहिमे छै अहाँके carbendazim, sulphur, zinc, best decomposer, एहि सब टाइपके जतेक चीज छै से सबटा एहि सङ्गे भेटै छै। एकरो कॉस्ट पड़ै छै 2820 टका, एकर 2820 टका दाम छै। एहियोमे वएह सिस्टम छै, पहिने ऑनलाइन अप्लाई करू, तहन ओ टी पी आयत, तकर बाद अहाँ वएह पूरा सब प्रोसेस। हँ, प्रोसेस छै, ओ लए कऽ जाउ, ओहि योजनाके बीज अहाँके भेट जायत, फेर ओहो पैसा अहाँके टोटल रिकवर भऽ जायत। तकर बाद एकटा योजना छै पेडी ट्रांसप्लांट। पेडी मने भए गेल धान। एगो मशीन होइ छै पेडी ट्रांसप्लांट वाला, ओहि मशीनमे बिया उखाड़ि कऽ आ ओहि मशीनमे सेट कए दियौ, ओकर तरीका छै। आ खेतमे से ओ मशीनके चलबियौ तऽ ओ पूरा खेतके रोपि देत, ओ मशीने रोपि देत। ओ योजना सेहो छै। ओहिमे अहाँके 10 किलो बीज भेटै छै आ ओकर दाम लगै छै से 2045 टका। आ ओहियो सङ्गे किछु दवाइ सब जे आवश्यक छै से भेटै छै। ओहो अहाँके टोटल वापस भऽ जाइ छै किसानके 3-4 अपना महीना। सब दिसन तऽ अपना क्षेत्र में मशीन ई मशीन नहि छै अपना एहिठाम। कतऽ मशीन छै? मधुबनी पूरा? हँ, मधुबनी जिलामे तऽ हमरा सभक जे ऑफिस छै ताहिठाम छै, आ ओहि इर्द गिर्दमे कतहु कतहु छै, लेकिन ज्यादातर नहि छै। ज्यादातर नहि छै। हँ। आज ई भेल। एकटा आओर योजना छै तनावरोधी। तनावरोधी धान जे छै तऽ ओ मतलब बीमारी के प्रभाव ओकरा पर नहि पड़ै छै, तैँ ओकर नाम राखल गेलै तनावरोधी। ओ बहुत बढ़िआँ चीज छै। ओहिमे अहाँके ओकरो छै 3475 रुपैआके किट ओकर छै। ओहिमे अहाँके 10 किलो बीज आ ओहिके सङ्गे जे आवश्यक दवाइ सब छै से ई सब भेटै छै। आ ओहोमे ओहिना सिस्टम वएह छै बुक करबैके, आ ओहो पैसा टोटल वापस भऽ जाइ छै। ई 4 गो योजना एखन मोटा मोटी से छै। एहिसँ पहिने मिनी किट एकटा आयल छलैए, ओ मिनियो किट किसान सब लेलनि हँ। मिनी किटमे 6 किलो बीज रहै छै, 60 रुपैआ दाम लगै छै। ओहिमे कोनो वापस अकाउंटमे अबै ओ टी पी वाला ओहियोमे छै व्यवस्था, लेकिन ओहिमे अकाउंटमे वापस अबैके नहि छै। 60 रुपैआ। 60 रुपैआ लिअ, 6 किलोके बैग अहाँके भेट जायत। एकटा छै मुख्यमंत्री तीव्र बीज विस्तार योजना। ओ छै जे बीज अहाँ ओहिसँ बीजे बनाउ, ओहि बीजके अहाँ पारि कऽ आ ओकरा फेर बीज तैयार करू, ओहिसँ रोपू आ ओ ओहिसँ जे धान हेतै ओ बीजे हेतै। बीजे। तऽ ओ छियै मुख्यमंत्री तीव्र बीज विस्तार योजना। ओ हरेक राजस्व गाँवके से 3टा 4टा, पहिने 2टा होइ छलै, एहिबेर 5टाके छै। तऽ ओ जे छै ओकर दाम छै मात्र 30 रुपैआ आ 60 6 किलोके बैग छै ओकरो। 6 किलो। हँ, इएह योजना सब एखन चलि रहल छै आ बहुत योजना किसान सब लाभ उठा रहला हँ। ओना पारम्परिक खेती एखनो किसान जे योजना छै ताहि योजनाके बीज लेलाके बादो अपना एहिठाम जेना होइत अबै छै तेना कए लै छै। अगर से नहि कए कऽ जे योजना छै ताहि हिसाबसँ कयल जाय तऽ ओ ज्यादासँ ज्यादा उपज हेतै। ई तऽ पूरा योजना जे बिहार सरकार के हँ। छै से छै, लेकिन एकटा सवाल है जे अपन क्षेत्र जे छै, पूरा मधुबनी क्षेत्र जे छै, जे खास कए कऽ ज्यादातर जे छै से बाढ़सँ ग्रसित छै, ताहि लऽ कऽ सबसँ उत्तम क्वालिटीके जे बीज हेतै, कोन एहन बीजके खेती कयल जाय धानके? हमरा सभक विभागमे जे बीज सब एलैए ताहि बीजमे अहाँके एलै हँ जेना सबोर श्री। सबोर श्री। तकर बाद छै एकटा से राजेंद्र कस्तूरी, सहभागी आ सबोर दी। ई बीज सब, ई जतेक योजना बतेलहुँ हँ सब योजनामे इएह बीज सब देल गेल छै। ई बीज सब बढ़िआँ छै, लम्बा प्रभेद नहि छै लेकिन बोनो नहि छै। राजेंद्र मंसूरी तऽ छै कनि बोना, लेकिन ई जे छै अहाँके सबोर श्री सब, ई सब मीडियम प्रभेद छै आ बढ़िआँ उपज दै छै। अपना सभक माटि पर ई बढ़िआँ छै, सक्सेसफुल छै। एकटा आबै छै शंकर धान, माने हाइब्रिड, ओहो आयल छै अपना एहिठाम। ओहिमे आयल छै एराइज कम्पनीके अबै छै एकटा 6444 बीज। ओ बीज बढ़िआँ छै। ओ बीज अहाँके 260 रुपैआ पर किलो दाम छै। 1 किलोके दाम छै 260 टका। ओहिमे कोनो ई नहि छै जे अहाँके अकाउंटमे वापस आयत, ओ टोटल पाइ अहाँ, ओ अनुदान काटल छै ओहिमे। 260 रुपैआ अहाँके पर किलो छै। एक किसानके 12 किलो तक भेट सकै छै। ओ बीज जे छै से ओ बहुत ज्यादा उपज दै छै, हाइब्रिड। तऽ ओ एतेक दाम, धानके बिया जे महग छै तऽ उपजो तहिना ओकर छै। तऽ इहो धान किसान सब बहुत बहुत दिनसँ यूज करैत आबि रहल हँ, इहो बेर आयल छै। आ ई धान जे छै से अहाँके उपज बहुत ज्यादा दै छै। लेकिन अपना सब 4 मोन 5 मोन के कट्ठा होइ उपजै छै। लेकिन अपना सब क्षेत्रमे एकटा चीज सेहो देखल जा रहल जे जे कृषि क्षेत्र ओ पहिलैएसँ अपने जहन खेतिए समय होइ छै, धानके कटाइ समय होइ छै, तखने ओ बीज राखि लै छथि बहुत जगह एहनो देखल। हँ, ओ तऽ भए गेल पारम्परिक पारम्परिक तरीका। ओहि तरीकासँ आब नहि हेबाक चाही। ओ जे बीज छै ओकर जे क्षमता छै पैदावारके से कम रहै छै, कम। लेकिन ई जे बीज अबै छै ई संशोधित बीज अबै छै, एकरा उच्च क्वालिटी तैयार हँ, कऽ तैयार कए कऽ बीज जे आबि रहल छै ई पूसा कृषि एग्रीकल्चर सबसँ अबै छै आओर कए ठामसँ अबै छै, जे कृषिके अनुसंधान केंद्र सब छै अनुसंधान केंद्र। ताहिठामसँ अबै छै। ताहि दुआरे ई बीज सब उच्च क्वालिटीके छै आ एकर उपज क्षमता सेहो बहुत बढ़िआँ छै। तैँ किसानके इएह बीज यूज करना चाही घरमे रखलाहा बीजके अपेक्षा। अच्छा। हँ। आओर एकटा बात आओर जानऽ चाहब जे अपना पूरा अपना क्षेत्रमे जे छै, अपना मिथिला क्षेत्रमे काफी चर्चित धान सब छलै, चर्चित धान सबके खेती होइ छलै, जेना धूसरी भऽ गेल, एहि टाइपसँ एहि तरहके जे हँ धान हँ सबके खेती। पहिने धूसरी, रामदुलारी, बच्ची गोला, मलिदा, बरोबर, बेलौर, ई धान सब, ननिया, मिहिका धानमे ननिया, जसबा, ई धान सब, बड़हरी, एहि सब तरहक धान पहिने अपना एहिठाम होइ छलै। ई सब धीरे धीरे विलुप्त हुआ जा रहल छै। तकर एकरा सभक उपज क्षमता ओतेक नहि छै, कम भए गेल। जतेक उपज क्षमता एहि नवका बीज सभक भेलै हँ ततेक ओ नहि ओकर उपज क्षमता छै। हेतै तऽ एखनो, लेकिन एहि दुआरे किसान सब ओकरा ओतेक नहि करै छथि जे ओकर जतेक उपज क्षमता एहि नवका बीज सभक छै, ई सब संशोधित बीज छै, डेवलप कए कऽ आनल गेलैए कृषि विभाग द्वारा, तऽ ताहि दुआरे ओ पुरना जे ट्रेडिशनल बीज सब छै केओ केओ किछु किछु कए लै छथि, लेकिन ज्यादातर आब ओहि बीज सबके नहि रहि गेलै हँ। हमरा लगैए एकटा एकर कारण इहो भऽ सकैए, किएक तऽ आब सबके घरमे जे छै से बासमती चाउर खायके आदत पड़ि गेल छै, तऽ कतऽसँ ओ धूसरी चाउर खेता? ताहि लए कऽ एगो इहो कारण भऽ हँ, इहो सकैए छै। जे बरोबर कहाँ दिन हमहूँ सब देखने छी लाले लाल मोट मोट चाउर रहै छै, लेकिन सबके घरमे प्रायः ओ खरीदुआ चाउरके आदत पड़ल छै, जे बासमती नमहर नमहर चाउर रहै छै, ओ पातर खिलखिल ओहि चाउरके आदत पड़ल छै। हँ हँ, इहो छै एकटा सोच एक पाछाँ, लेकिन मेन छै उपज क्षमता वाला बात। किसानके तऽ ज्यादा जे उपजतै से पसन्द करतै, जाहिसँ ओकरा बेसी बेनिफिट हेतै, फायदा हेतै। अपना सब क्षेत्रमे बासमती चाउर भऽ सकैए कि नहि? बासमती जे धान होइ छै भऽ तऽ सकैए, लेकिन जतेक उपज ओकरा ओहि मुताबिक कयल जेतै तऽ किया नहि तैयारी कयल जेतै। हँ, लेकिन एहिके लेल कनि बीज अपना क्षेत्रके ओ जे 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 खेतमे कयल जेतै ताहि खेतक माटिके जाँच करा कऽ ओहिमे कोन कोन चीजक कमी छै से दए कऽ ताहि मुताबिक अगर कयल जेतै, कृषि वैज्ञानिक सबसँ एहि परमे विचार विचार विमर्श विमर्श कए कऽ। आ एगो अपना सब क्षेत्रमे एगो जे तुलसी फूल जे होइ छै, तुलसी फूल काफी चर्चित अछि। सुगंधित होइ छै। सुगंधित होइ छै, सुगंधित काफी नस्ल के नवको नवको मे कएगो एलैया, तऽ ओ तुलसी फूल सब तऽ पुरान भए गेलै, लेकिन ओहि टाइप के किछु नयो मे निकालल ई गेलै बीज हँ। सब उपलब्ध छै ब्लॉक मे? नहि, ब्लॉक मे ई सब नहि ई बीज सब उपलब्ध नहि छै? ई अहाँके मार्केट से लेबऽ पड़त। मार्केट से ई बीज सब नहि उपलब्ध? नहि, हँ, ई सब नहि छै। लेकिन अगर तुलसी फूल सबके तरह के जे खेती कयल हँ जाय तऽ हेतै तऽ, लेकिन उपज क्षमता कम हेतै। कम छै उपज क्षमता। तैँ हमरा सब कृषि क्षेत्रमे धानके लऽ कऽ जे अखन समय चलि रहल छै ताहि पर चर्चा करब आओर लगातार कृषि क्षेत्रसँ जुड़ल रहब। गौरी शंकर जी के संगे हम अनिल झा विदा लऽ रहल छी। आज्ञा दिअ आओर देखैत रहू मिथिला 24/7। धन्यवाद।